हम आचार्य रामानन्द मण्डल सीतामढ़ीसँ नमस्कार आइ हम लालदास कृत रमेश्वर चरित मिथिला रामायणके अयोध्या काण्डसँ पाठ कऽ रहल छी चौपाइ राजकाजमे लागल लोक से बुझि गे भेल इन्द्र का शोक कहल परस पर विबुध समात मैं चौची सबक अखात वन नहीं जायता सीता राम रहत सभक भूख ठाम ठाम जज पट जान करब उपाय मिथिलय सम रहब पछताय कहल शारदा कासुर संता कयलनि विघ्नक बहुत प्रपंथा तनिका आबद पौरी पठ के कोई गति मति देल भुला कहल मंत्रा दासी आपी के कोई का जे लिखल छल भापी सुनु सुनु स्वामिनी वचन एकांत की कहब हम मर्मक वृतांत सौभाग्यमदय छी नृपवश जा निरही निरतम हानि लाभ कान ज्ञाता सोझ स्वभाव चौति दिल घाटा रही नृपत की कतय लोभा सिद्धि मनो रथ रामक माया हानि लाभ पशु पक्षी जाना वृथा नृपक प्रीतिक अभिमान कौशल्याक विविष विवश महाराजा काली राम का दै छथि राता देल भरत मातृक पट कौशल कार्य सिद्धि भय जा चौह तावद पति राम जानब कबेल विधिवान जनवावधि दुख परत कपारा कर कपरति दासी व्यवहारा बर तो हयता रामक दास अहाँ रहब भरि जन्म निराशा करू करू स्वामिनी झटति उपाय मिथिलय सम रहब पछता परि रहु परि रहु दुःखक व्याधा सुनि अपनहि अवता महाराज। दुई वरदान पूर्व जे देल से घाती अचिए नहीं ले। करती जखन नृप शपथ प्रमाणा मांगि लेब आदु वरदाना। राजा भरत राम बन आशा मांगि लेब सब पूरत आशा। करु पाय जट अहि नहीं देरी काजन सत जाऊँ हायत अबेरी। दोहा यही विधि कति दामंदरा के कहीं का जस पाप कहलक दुष्ट कान लगी निर्जर घर में आबि। सियावर रामचंद्र जी की जय। आइए, नमस्कार।